अरे तैयो पूछ, जल्दी पूछ लेबै जे कते के तीव्रता हुनका रहै छनि, ई सब खबर के सही बात। एते तीव्रता ओ रहितथिन तहन कोन दिक्कत छलै। आब जबरदस्ती अहाँ हमरा जे छै से हुनका फोन लगवा रहल छी, इएह सब जे अछि ने अहाँके की कहू हम। हेलो, हँ हेलो, हँ मौसा गोर लगै छी। हँ कहलहुँ अहाँके अभी तते हमरा आशीर्वादे देबऽ लागि जेथिन जिनकर आशीर्वादे नहि खतम। हँ हँ सब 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 ठीक छी। ओ पुछलहुँ जे सुनलियै फेसबुक पर देखलियै जे भूकंप एलै जनकपुर मे, तऽ कते के तीव्रता एलै भूकंप, की केना छै, सबगोटा ठीक छी कि नहि, सएह पूछे ला कनि फोन केलहुँ हेँ। नहि बुझि पाबि रहल छियै, केओ किछु कहि रहल छै, केओ किछु कहि रहल छै, अपने मोने सब नापि तापि कऽ जे छै से बैसल छै। अहूँके नहि पता? अच्छा अहाँ ट्रेनमे छियै? ट्रेनमे छथिन तऽ अनेरो अहाँ। हँ सही बात छै, ट्रेन तऽ अपने हिलैत रहै छै, ओहिमे भूकंप के की पता चलतै। हँ सही बात छै। ठीक छै, बस अहाँके आवाज नहि आबि रहल अइ, तऽ हम बादमे करै छी अहाँके फोन। हँ हँ ठीक छै, आब पहुँचू तहन हम करै छी। ठीक छै ठीक छै। नहि ओ ट्रेनमे छथिन, ट्रेन तऽ अनेरो हिलैत रहै छै, हुनका की पता जे आब ओ जे छै से भूकंप से हिल रहल छै ई कथी से हिल रहल छै। अच्छा नेपाल में ट्रेनो छै, वाह बढ़िया बात छै, तहन नेपाल विकास कऽ रहल अछि। अहाँ अपन काज करियौ, पता लगबियौ। रुकू ठीक छै, हम एकटा और के फोन लगबै छी।